आवा कते खाइ छी तू हूँ खिया खिया कऽ फायदामे तऽ दुए गोटा छी एगो हमर धोति फूटि गेलौ एगो तोहर पेट फूटि गेलौ हन अरे बाप रे बाप रे बाप रे बाप ए हरियरी देख कऽ जे एकरा सबके भूख जागैया ले आब भए गेलो आब एको बेर नहि मांगिहे गवाया नहि करिहे आब हमहूँ जेबो सुतै लए नहि कहै छै भात दालि पर दहियो चीनी चाही सएह तोरा सबके जब तक ई उजरा नहि दै छियौ तब तक तामे खेबे नहि करबा ले आब तोरा सबके दए देलियौ आब हमहूँ जाइ छी सुतै लए लेकिन सुतै जाइसँ पहिले कनि बाहर भीतर कैये लै छी तब जाइ छी आए के छी आउ अरे बाप रे बाप राइतो के भीख मांगे ला आबै छै हौ ओ, हम बड़ी दूर रहै छी कतऽ रहै छै घर में किया घुसल जाइ छै घर मे ई एहि घर मे हमर ए, बड़ी ए, कनि बाहर भए कऽ बाहर भए कऽ बाप रे बाप चोर सब बड घुमै छै गाँव सबमे हौ ओ हमर बहिन रहै छै एतऽ बहिन रहै छ हँ नाम की छियऽ हौ नहि हम गाँव वाला नहि छियै हौ तब हम के भाय छियै भाय छियै हँ दुनू के माय एके छल हँ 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 तू झूठ बाजै छ पक्का तू झूठ बाजै छ झूठ नहि बाजै छियै तोरा नहि विश्वास होइ छ तऽ तू जा कऽ पूछ लह गै माय गे माय ई केना भए सकै छै हौ हमर मालकिन एहन आ तू एहन बाप रो बाप भिखमंगा हमर मालकिन के भए हेतै तू जा ठकै लए तोरा राति के हमही भेटलियै सात सात बात तऽ तू कहीं चोर सब तऽ नहि छ नहि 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 तोरा बात पर हमरा विश्वास नहीं जा कऽ पूछ लह गे तू अपना मालकिन के दादा हम जाइ छी सुतब अब जाकऽ ओ झूठ नहि बजै छियै भूख बड़ जोर लागल यऽ प्यास लगल यऽ मतलब कनि हमरा बहिन के बजा दे पैसा ऐसा नहीं छै संग में जब होटल नहि में हौ खेबऽ से पैसा नहि छौ है ते तो खाना एना खत्म भए गेलै हमहूँ खा के भी के सुति रहलियै आब कुछो नहि छै ओ कनि बजा दे ने हमरा ए तोरा बारे में कहनाइयो हम मारि खायब मालकिन से की नहि तू कहिया तोरा नहि मारतऽ जा नहि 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 तू जा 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 झूठ बजै छ जा जा ए तऽ हमरा जा दे ने अरे बाप रे कतऽ जा देबह की चोरी ओरी करबह की नहि हौ कनि बहिन के भेंट करब कनि जा दे ने पक्का पक्की तू सच बाजै छ सोच बाजै छै तू जा कऽ पूछब ना कसम आँय ना कसम खा माय कसम कहै छी हम झूठ नहि बाजै छी अरे बाप तऽ माइयो कसम खा लेलकै के मतलब ई झूठो बाजैत हेतै एते रहियो हम पूछि कऽ आबै छियौ हँ पूछि कऽ आबह हिलक तऽ बुझि रख हँ नहि हिलबह ठामे ठामे रहियो नहि हिलबह हम हम आबै छियौ आ तू आबह ने तोरा माय कसम कहै छी हम झूठ नहि बाजै छी हे हमर माय मरि गेल छै हैं मरि गेल छै बोरला माय के नहि कसम खाव नहि तऽ बुझि रख मालकिन की छियै रे आ, ओ सुतलियै ने नहि जाइ छियै सुतै लए एगो एगो बात कहे के छला की ई अहाँ गाँव के एगो भिखमंगा आयल हन हमरा गाँव के हाँ एते राति के कोन भिखमंगा रहै छै रे धू तोरी के हमरो तऽ ओ नहि की कहब कहै छै अहाँके आओर दोसर बात हम अहाँके कहब तऽ मारबै नहि ने की कह ने की बात कहै छला कि हम मालकिन के भाय छियै हमर भे गई माय में फाटल धोती और एगो पुरनका शर्ट पहनने छै ये मालकिन हम तऽ कहलियै नहि नहि भाय नहि भए सकै लेकिन ओ सूरज सूरज नाम कहैया जोन पिट्टा छोड़ा नहि तऽ हमर भाय हेतै फाटल चिटल कपड़ा पहिर कऽ है ई बात तऽ हम पहिले बुझै छलियै अहाँके भाय नहि लेकिन ओ सार माइयो के कसम खा लेलकै नहि नहि हमर भाय नहि हेतै ओ हमर भाय तऽ ए तऽ दिन गरे आबैया गाड़ी घोड़ा से आबैया जे हमर भाय आबैया फाटल चिटल पहिर कऽ कोनो और सुर जा हेतै मालकिन भगा दियौ ओकरा भगा भगा हमरा गाँव के नहि जादा सर हमरा ठकै छलै नहि, नहि, हमर भाय- पक्का नहि ने छी नहि रे हमर भाय है भीख मंगा रहते रा भाय के शपथ कहियो ने नहि छी हम भाय के शपथ खाइ छी हमर भाय भीख मंगा ये तऽ कहै छलै हमर बहिन छै चंदा चंदा अहीं के नाम छी मालकिन अरे चंदा तऽ हमर नाम छियै हमरा भाइयो के नाम सूरज छियै लेकिन हमर भाय भीख मांग नहि ये की कहलियै सूरज हँ रे हमरा भाय के नाम छै सूरज ओहो कहलकै सूरज अब ई ओकरा नहि सुझै छै या मालकिन के नहि सुझै छै लेकिन ओहि सार के सुझाबऽ पड़तै हमरा जो भगा ओकरा दूध तोरी के इहो सुतैत कला सार सरमे टेंशन दए देलक मालकिन कहै छै भाय नहि छियै ओ मायके शपथ खाइ छै आब करबै तऽ करबै ई चोर तऽ नहि छियै एक बेर ओकरा कान पकड़ि कऽ पूछऽ दे, सच बाजैया झूठ बाजैया। बस इहो गेलै तऽ एखन तक एलै नहि, कतेक टाइम लगा देलकै। एलिया, लेकिन एक बात कहियो, तू बड़का ईमानदार आदमी छ, जेनाहिते कहलियै तेनाहिते तू ठाढ़ छ, हिलेलहक नहि एको बेर तू। ओ हम जे हिलबऽ से हम चोर डाकू तोरा ना। दाँत तेरी के, तू तऽ चोरे तऽ छहक। हम तऽ वएह बात तऽ हमरा मालकिन कहलकै जे पक्का चोर छियो, कहबे नहि केलकै हमर भाय छियै। तू झूठे माय के कसम खा लक दूध तोड़ी के तू की जा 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 एतऽ से जा, तू झूठ बजै छह। मालकिन कहलकै ओ भिखमंगा हमर भाय भाइये नहि सकैया। ओ कनि हमरा ज्यादा हमरा कनि ज्यादा, हम सामने जेबै, ओ देखिए के अपने हमरा प्यार पकड़ते हो। तू किया एना करै छह? रे तोरी का बुढ़बा भी नाम तऽ चिन्हबे नहि करै छ, आब तोरा प्यार पकड़त। छेड़ एते तऽ दौड़ले मालकिन एते। ओ मालकिन जे दौड़ल एतऽ से ऊ समय छलै हमरा, बुझलक ने? की भेल, जार चलि एलै तोरा गाँव? अखन से कमल तमल देखै छियै लेने? अखन समय बदलि गेल, बुझलक ने? अखन समय बदलि अच्छा तू गेल। जा, हमरो कनि जा गोतब, हमहूँ जा सुतै ले। जा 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 तू एतऽ से। जा ने कनि भजन आबक ने। आए दूध महाराज, तू कहै छै ने भिखमंगा छियै, चोल छियै तू, आटा हमर दूगो गाय छै गाभिन, ओकरा तू लए कऽ चलि जेबह। जा जा जा। तू जा ने, कहिया एक बेर जे अपने से जा कऽ देखियौ, नहि जाइया। हमरा मारि खिबे गेलै चाहे छै। नहि मार तऽ जा तू कहिया ये मलकिनी ओ नहि जाइया, अहाँ अपने से जा कऽ देखियौ। जँ अहाँके भाय हैत तहन तऽ अहाँ चिन्हबे करबै, आ नहि हैत तऽ चलू अहाँ संगे जाइ छी, हम भगा देब। फोटो छ? आँय? तोर फोटो छ? फोटो? हम जा जाके देखा दै छियै। ओ फोटो तऽ नहि छै, रहि गेल। तब तब केना हम देखबै? मोबाइल रखै छ? मोबाइल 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 एगो जे चलै छै फोटो देखे वाला, वीडियो वीडियो कॉलिंग करा देबो तो। नहि, ओ सब सबटा रहि गेल घरे पर। अच्छा जा, भोर में यह मालकिन एतै ने घुमै लए, भेंट कए लिहऽ। जा एखन राति कऽ। हे, भूख लागल यऽ बड़ जोर, बुझलक ने? प्यास लागल अछि, कंठ सुखैया पानि से। दो महाराज, की करबै, हमरा समझ नहि आबैया, तू कथी लए हरान हमरो करै छ महाराज। ए ए प्यारो तू तोरी के प्यार हमरा नहि पकड़ै। प्यारो पकड़ै छै कनि हमरा बहिन। बुढ़वा भए के तू जवानका के पैर पकड़ै छ? ए प्यारो पकड़ी छै। दू महारानी, तऽ तू जा न हो। कनि हमरा बहिन के बजा दे हे, हमरा भए प्यास के हमरा पैर पकड़ै छै। बुझलक? ई भाय बहिन में जरूर कुछ बात छै। की करिए, जा दिए, जा दै छियै तोरा। मारि खेबह तऽ दुनू आदमी, हम असगरे नहि खेबह। तोरो बारहन लगतह तऽ हमरो झाड़ू लगतै। हाँ। चल तब संगे। चल। चल, ओते दूध के दूध, पानि के पानि मालकिन कए देतै। भागल आबै छ ने? आँय? हाँ, देतऽ बारहन आरहन तऽ कसि के भागिह। चल, हम पाछुए रहबह। ओ। आगू चल। हमरा जब ओ देख लेता तो तो देखै छ हमर पैर पकड़ता, तू कहै छ हमरा बारहन मारते। अच्छा चल ने तऽ, हैया हम पाछुए छियै, चल आगू चल। जा मारते कि हम तऽ भागिए जेबै। जाला ने तू आइ, चला चला, आइ तऽ तोरा लगले छ। चंदा छियै रे। मालकिन। की छियै रे? रोटी उटी छै तऽ कनि दए दियौ, बड भूख लगल छै, लगै छै दिमाग चक्कर दै छै, बहिन के बार बार अहाँके कहैया। अरे इएह छियै रे? हँ, देखै छियै कनि मुँह कनि गौर से। चंदा। नामो चिन्हैया मालकिन अहाँके ये? हमरा तऽ सौंसे टोले के लोक नामे से जानै छै। आब बजे ने। गे, एहन दिन हमर भए गेल तऽ तू बिसरि गेल? के छियै तू हौ? हम तोरा नहि चिन्है छियै। नहि चिन्है छी? नहीं, इखमंग भिखमंग छै हम। गे, हम छियौ सूरज गे, सूरज। कोन सूरज हौ? सूरज डूबलै। गे पगली चंदा गे, तोहर भाई छियौ सूरज गे। सूरज, गौर से देखियौ मालकिन। चिन्है छै? नाम तऽ कहै छै सूरज, हमरो नाम जानै छै। तू सच सच बताब, तू ई भेष बना कऽ तू के छिय? किया आयल एहन भेष बना कऽ? गे बाबू, की कहबो कहानी। की भेल? घर में आगि लगलो, सब कुछ दाना पानी कपड़ा वस्त्र सब जरि गेलो। तोरा घर में आगि लागि गेल? हमरा घर में आगि लागि गेलो। सबटा जरि गेल आगि लगी में सएह ने? हाँ। तऽ ठीक छै, जरि गेल ने, बड़ी गो नगर छै, काल्हि भिनसर में मांग बहक तऽ बोरा भरि जेतऽ अन्न से आ गाड़ी भरि जेतऽ वस्त्र से। जा आइ राति में कतौ बिता लिह। गे एहन कठोर नहि बन गे बहिन, एहन कठोर नहि बन। की मालकिन ठीके में अहाँके भाय छी? है हमर भाय नहि छी रे, हमरा हमर भाय एहन ई ई सात भिखमंगा के एगो भिखमंगा छै। हमर भाय आबै छलै ओ रहीस जकाँ लाल टकटक दे रहै छलै हन। हे गे चंदा, 2 दिन से भूखल छियो गे, कुछ खाय ले दे ने गे। है की में हौ हौ है हट हट हट, जा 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 जा, ओने ओने जा, ओने जा, ओने जा, ओने जा, जा जा ओने। नहीं हम नहीं किछु जानी, हमरा नहीं खाय ले, चुली तुली बंद छै। भूखल छियो। जे बनलै से खा लेलिए, आब नहीं छै, जा निकल। गे गे नहीं खाय ले दम तऽ कनि पानिओ हमरा नहीं छै पिया पानि, दे। जा ओने कल पर पी लिया करो, कल पर जा, बाना कात में छै कल, सरकारी नलका लगल छै, जा। मालकिन की भेलो? कहलहुँ आब भाय छियै या नहि छियै, आब ओ तऽ हम नहि चिन्है छियै। आ, कनि भात है तेरा ऐ, कनि कनि। भात देखलियै देखची में पड़ल छै। ओ भात रहतै गाय के देबै भिनसर। हटा हटा एकरा, एकरा निकाल अंगना। मालकिन पानिए दए कऽ नून दए कऽ दए दियौ ने। हाँ चल। की भेल? भीख मांग, भीख मांग पानि दै छी हम, जो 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 निकाल अंगना। हे, मालकिन बेचारा भूखल छै, देख, मरि जेतै तऽ अरे छोरा पागल छी रे। पाप लगतै मालकिन। कुछो ना पाप लागै छै। हे, घर से मालकिन कोई नहीं नहीं नहीं, वो भीख मांग हमर कोई छेबे कर, हमरा नाम बेचैया, हमरा भाय के हमरा नैहर के नाम बेचैया। हटा हटा निकाल अंगना से। मालकिन भात और पानि मिला के तरकारी नहीं छै तैयो कनि दए दियौ ने। नहीं चलि जेतै। नहीं, ओ रहतै माल के देबै सानी में। हटा निकाल अंगना से। हे, गोरो लागै छी हमरा तरफ से मालकिन, आब बेचारा के दया बूढ़ सूढ़ छै, दए दियौ की भए जेतै। छोरा बड़ा हेहर छै। हमरा नहि दे मालकिन भोर में खाय ले, कोई बात नहीं, दए दियौ। देखै छी आब की बेचारा के। तऽ ठीक छै, एतै रह, ओकरा पर ध्यान रखिया, कतौ एने ओने आँखि नहि बढ़बो, एने ओने ताकौ लाठी नहि। लए कऽ मालकिन बढ़तै तऽ हम दाँत तोड़ि देबै अहाँके। हँ, एने ओने नहि ताकौ। दए दियौ। ई रात के चोर उचका छै एलै सीआईडी करै लए, की की करै लए। दए दियौ। बर्दाश्त करियौ, कुछ बजियो है ने, बड़ कसाई छै हमर मालकिन, केनाहितो पटियलियै हम तोरा खिबै लए, बुझलहक? हले। हाँ मालकिन। दही। कनि और भात देतियै ने मालकिन। है नहि छै भात, ओ तऽ भात कम भेलै आँय। अच्छा हम दए दै छियै मालकिन। जेना हमर कोनो कमाइ करै लए एलियै हम। अरे ओहिमे पानि दए दही आ नून दए दही। अच्छा पानि नेने आबै छियै, नहि देखा जा देलकौ सएह खा ले भाई। हले पानि मिलाब, हम नून लए कऽ आबै छियै, बिना दालि के सुर पेट बा।